रे हे, तू सब एकरा यानी करिया के संक्रमित करे के बदला मैदान छोड़ के भाग रहल छै। ई बात अगर चाइना चलि गेलै तऽ चाइनीज सब अपना सबके बनबै पर शर्म करतो, शर्म। हाँ। पिछला एपिसोड में अहाँ सब देखलहुँ कि करिया पर केना कोरोना आक्रमण केलकै। आब ओहिसँ आगू। भैया रो, भैया रो, तू टेंशन नहीं ले भैया, ई सैनिटाइजर लगा ले हाथ में, तुरंत कोरोना सब भाग जतो। तू टेंशन नहीं ले, हैया हम सैनिटाइजर ल के आबि गेलियो, हैया ले सैनिटाइजर ले। रे कर लुठवा रे, तू ओतऽ की करै छै? स्पीड में भागि जो ओतऽ सँ, स्पीड में भागि जो जल्दी सँ, नहीं तऽ कोरोना धऽ लेतो। भाग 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 ओतऽ सँ। अरे भाई, हमरा घंटा कोरोना धरत, हम मुंह में मास्क पहिरने छी, हाथ में सैनिटाइजर लगेने छी, दू चारि गो सैनिटाइजर पियो लेलियै ये। आब कोरोना की, कोरोना के बाप ने हमर किछु उखाड़ि सकैया। हैया ले, तोरो ले आनल हुए सैनिटाइजर आ मास्क आनल हुए, रगड़ि ले हाथ में, कोरोना किछु नहि उखाड़ि सकतौ तोहर। आ संगे संगे देखै छी पीठ पर ऑक्सीजन सिलेंडर लऽ कऽ सेहो एलु है। हाँ हाँ, जल्दी ला जल्दी ला सैनिटाइजर वाला बोतल इमहर, जल्दी ला जल्दी ला सैनिटाइजर वाला बोतल, मार दे मार दे, जल्दी ला जल्दी ला। भागे जा जो, भागे जा जो, भागे जा जो, सैनिटाइजर लऽ कऽ एलो, भागि जो भागि जो, मसल देतो सब आदमी के, भाग एतऽ सँ भाग। अरे बाप रे, ई सार कतऽ सँ आबि गेलै यौ? अरे भाई, कतौ सँ एलै सैनिटाइजर, पहिने भाग एतऽ सँ, नहि तऽ मुँह छिला जेतौ अगर सैनिटाइजर मारि देलकौ तऽ। पता नहि सार, सैनिटाइजर अनलकैया, खायके तऽ औकाइत नहि छै आ सैनिटाइजर केना खरीद लेलकै? अरे भाई, हमरा की पता, हम ओकर पाछू पाछू जासूसी थोड़े ने करै छियै। बेवकूफ जाहिल जनमर कोरोना बच्चा कहाँ के, एक तऽ एखन सैनिटाइजर से बाल बाल बचलहुँ हैं आ ऊपर से सवाल जवाब पूछ सवाल जवाब पूछ पूछ कऽ ब्रेन खराब कऽ देलक। अपने कतऽ से आनलकै जाके पूछी गजो, कतऽ से आनलकै मास्क आ कतऽ से आनलकै सैनिटाइजर। चाइना जनमल जाहिल कोरोना कहाँ के बेवकूफ, एखन बचे के उपाय सोचत से नहि, देखे नहि छौ सैनिटाइजर आनि लेलकै से। खाय के तऽ औकाइत नहि छै आ सैनिटाइजर केना खरीद लेलकै? सार, खाय के औकाइत नहि छै से तू ही देखे ले आबै छही आ तू ही कमा के दऽ आबै छही हमरा घर में। सार, तहन सब 50 बेर कहि चुकल है, खाय के औकाइत नहि छै, खाय के औकाइत नहि छै। सारी हमरा घर में देखे ले आबै छथिन जे खाय के औकात नहि छै हमरा सबके। सार, तहन सब 50 बेर तहन से खाय के औकात नहि छै, खाय के औकात नहि छै बाजने छथि। हाँ, नहि किछु कहै छियै तऽ मारब के सैनिटाइजर सार। हम देखै छी सैनिटाइजर सार, एकै बेर स्प्रे मारबो मरिए जेबै। चाइना जनमल कोरोना कहीं के नहीं तन रे सार जाहिल। ई सार खखरी कहने रहे जे तोरा खाय के औकात नहि छौ तऽ सैनिटाइजर कतऽसँ लगेबही, ताहि दुआरे तोरा सबके संक्रमित करैके कोशिश केलियौ, नहि तऽ हमर एहन कोनो मतलब इंटेंशन नहि छलै तोरा सबके संक्रमित करैके। हम मतलब बिल्कुल नहि चाहै छलहुँ हेँ जे तोरा एहन गरीब आदमीके संक्रमित करियै। ओनाहुओ हमरा सब लग आदमीके कमी अछि जे तोरा एहन करिया बच्चाके हमसब संक्रमित करबै। हँ तऽ आने संक्रमित करऽ, आह एकै सैनिटाइजर मारबो ने सार कि चाइना जाके खसबे सीधे। देखी बौआ, एतऽसँ निकलैएमे भलाई छौ, चल निकल एतऽसँ, चल बादमे देख लेबै एकरा सबके, एखन चल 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 एतऽसँ चल। रे हे, एक मिनट एक मिनट, तू सब कतऽ जा रहल छै रे? हाँ अरे भाई, हम सब एकरा संक्रमित करै लेल गेले छलहुँ, मुदा पता नहि कतऽसँ सैनिटाइजर खरीद कऽ आनि लेलकै यार, हमर दिमाग खराब भऽ गेलै, पता नहि कतऽसँ आनलकै, सारके खायके औकात नहि छै। हमरा तऽ बुझा रहल अछि कतौसँ चोरा कऽ आनलकै ई सैनिटाइजर। हाँ रे जाहिल जनमल सार करोना, तोरे बाप के घर से चोरा कऽ आनल उएह सार, आने सैनिटाइज कऽ दै छियौ। आह बाबूजी, अहाँ कहियासँ अपना घरमे सैनिटाइजर राखऽ लगलियै? धूर बुढ़ पागल कहाँ के, तूहू अपन मामे जेना पागल भेल चलि जा रहल छै रो सार। हम घर पर किया सैनिटाइजर रखबै? पागल तागल छै की बेवकूफ बच्चा के। अरे भाई, ई तऽ कहि रहल अछि जे तोहर बाप के घर पर से चोरा कऽ आनलू है सैनिटाइजर। रे बौआ रे, तू अपन ब्रेन शायद चाइना में छोड़ के आबि गेल की? रे भाई, ओ गरिया रहल छौ, बेवकूफ, मजाक उड़ा रहल छौ। रे है, तू सब एकरा यानी करिया के संक्रमित करे के बदला मैदान छोड़ के भाग रहल छै। ई बात अगर चाइना चलि गेलै तऽ चाइनीज सब अपना सबके बनबै पर शर्म करतो, शर्म। हाँ। अरे भाई, हम सब की कऽ सकै छियै? ओकरा लग सैनिटाइजर छै। रे है, तोरा सबके एगो बात पता छौ? कोन बात? रे है, करीना और कोरोना में की अंतर छै से तोरा पता छौ? की अंतर छै? रे है, करीना करीना के चपेट में तऽ खाली टा सैफ अली खान छै आ कोरोना के चपेट में तऽ पूरा इंडिया छै। इंडिया, पूरा इंडिया छै आ तऽ केओ सेफ नहि छै। हम सब एतेक शक्तिशाली छियै आ तू संक्रमण फैलाबै से मना कऽ रहल छै, डर रहल छी। रे है, तोहर बुद्धि घास चढ़े लागल है। हाँ, अरे भाई, लेकिन एकरा लग सैनिटाइजर छै। रे है, तोरा पता छौ, देहट के बगल वाला अमेठी गामक सरपंच कोमा में चलि गेलैया? हाँ भाई, पाइ वाला लोक सब छै, कतौ जा सकैया। ओना कथी से गेलैया? हेलीकॉप्टर सँ कि हवाई जहाज सँ आ कि पनिया जहाज सँ? रे है, तू अपन दिमाग जे छै से चाइना में छोड़ के एला है की? भाई, हम सब संक्रमित क के कोमा में दऽ हेलीकॉप्टर या प्लेन से कोमा में नहीं गेलैया। बेवकूफ, जाहिल, ककर बच्चा ककर जन्मल छै रौ तू? ओ अच्छा। तू सब डर रहल छै जाहिल कहाँ के, संक्रमित कर जाकऽ बेवकूफ। शायद हमरा बुझा रहल अछि, अहाँ अपन कान जे छै से चाइना में छोड़ के आबि गेलहुँ हेँ। हाँ, किया रो एहन बबजेट बोली किया निकले छौ तोहार? अरे भाई, हम क्या बेर कहि चुकल छी अहाँके? अहाँके हम क्या बेर कहि चुकल छी जे ओकरा लग सैनिटाइजर छै, अपना सब आदमी के धऽ कऽ मसैल देत एक संगे। ओहो भुजिया बना देत, भुजिया, अपना सब आदमी के सैनिटाइजर मारि कऽ। तऽ बाते नहि बुझै छियै अहाँ। आब अहाँ सने के मुँह लगावे? हाँ, हे रे हे, एकरा खाय के औकात नहि छै तऽ सैनिटाइजर कतऽ से लेतै घंटा? हाँ, तऽ ओहि सैनिटाइजर वाला डिब्बा में कथी छै से कहू तऽ। रे हे, ओहि डिब्बा में पानि छै। ई सार झाड़ा फिरे लए जाइ छलौ आ रास्ता में अपना सबके देखलकौ तऽ बेवकूफ बनबै के लेल आबि गेलो। हाँ छोटू। हाँ रे भैया, ई बात सच छै, एहि डिब्बा में पाइने छै। हम सोचलियै एकरा बेवकूफ बना देबै, मुदा ई बात सब एकरा सबके पता केना चलि गेलै रे भैया? रे बौआ, तोरा होइ छौ हम सबसँ बेसी काबिल छी। गामे गाम हमार सबके एजेंट सब घूमि रहल छै। घेरे जाय जो एकरा चारू कात सब, बचि कऽ नहि भगबाक चाही। एकर फेफड़ा बहुत स्वादिष्ट हेतौ, सबके बहुत दिन तक के मतलब खाय पीबे के व्यवस्था भऽ जेतौ। घेर चारू कात। एहि बेर तू जा पहिने, हम लास्ट में पहुंचब। भैया रे, भागि जो ओतऽ से, हम निकलै छियौ, तू देख लिहे, अगर आबि सकबा तऽ आबि जइहे। हाँ हाँ, घेरा दे रे सारे, आब घेरा दे। बड़ बाप जेठी झाड़े चले हैं सार। आब हम तोहर कुट्टी कुट्टी में जे संक्रमित कऽ देबो सार। रुक रुक, घेरे जाय जो सब आदमी। हा हा हा, मुँह की ताकै छै? धर चारू कात से एकरा। रे है, धर ओहि साइड से, तू सब जो। प्रणाम सब गोटे के, हम छी अभिकाश झा और स्वागत करै छी मिथिला वॉइस प्रोडक्शन के यूट्यूब चैनल पर। तो अगर अहाँ सब चाहै छी जे हम ज़्यादा से ज़्यादा वीडियोस बना के दिए तो प्लीज चैनल के सब्सक्राइब सबसे पहिने कऽ लिअ और जतेक ज़्यादा अहाँ सब वीडियो के शेयर करबै ओतेक जल्दी जल्दी हम वीडियोस बनेबै। लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। धन्यवाद।